हमर पुतोह डॉक्टर लग से घर एलै हन आ तब हमर बेटा कहै छै आ कोनो चीज नहि होइ छै आ पैसा खाली लगेने जाइ छै आ जहिया हमरा कोनो चीज करतै तहिया तऽ लाठी लऽ कऽ के थूरि देबै पुतोहके आ छोड़बै कहाँ जते हमरा परेशानी करतै तते आ विश्वासे नहि होइ छै हमरा बेटाके एको रत्ती आ दोसरो कोइ कहै छै तकरो पर नहि विश्वास भऽ रहल छै आ खाली पाइ लगेने जाइ छै डॉक्टर लग भेजके बाप रे बाप एहन नहि हम देखलहुँ हन खाली पैसा डॉक्टर लग खाली भेजैत रह सारा भंडा फोड़ के छोड़ ये वाला देख लियो आइ देख लियो अपन घर वाली के कद्दू अरे बा ई त हमर बाप है का देखी क्या रूप बनेने है ये आइ ये रूप देख लियो सबके मार दो अरे बाप सबके मार दो तोरा नहीं छोड़बो तोरा नहीं छोड़बो कोई नहीं बचना के छियै के छियै हमरा किया मारबो तोरा छिका अरे बाप ये यहाँ रूप पहली बार देख रहा है भौजी आप विश्वास कर ना अहाँ कर बाप रे भौजी की भाषा कहे एकरा? आप देखलिए भाषा कहे? हम अपना आँख से देखै छै भौजी झूठ बोलै छै बाबू हमर झूठ बोलै छै उठ के भागा ना जल्दी काफी ना हो भागा ना केकरो नहीं छोड़बा केकरो नहीं छोड़बा केकरो नहीं तोरो नहीं तोरो नहीं किछु नहीं तोरो नहीं तोरो नहीं छोड़बा तोरो नहीं हम कहाँ कुछ के लिए अहाँ के कहाँ कुछ के लिए हम कुछो नहीं केलिए नहीं कुछो नहीं हमरा पीछे सब लगल छै भौजी यहाँ सबके बात पर यकीन नहि करै छली हम आइ आँखि से देख लेली सबटा बात देखलिए ना अहाँ कहियो ओहि दिन के झूठ बाजै छै लेकिन देख लियौ अहाँके कनियामे लागै छै जेनाकि चुड़ैल के साया घुसि गेलैए देखलियै ना हे भगवान भगवान अरे ई की करलियै तऽ गाछ पर चढ़ि रहलै अहिना छलै ओहि दिन गाछ पर चिपकल देखलियै आइ देख लियौ अपना आँखि से बौआ बौआ कहै छलै तोरा तऽ लागै छलै झूठे छै अखन विश्वास भेलौ ने बाबू हमरा यकीन आबि गेला जे कहलक से बात सही है भौजी डॉक्टर के बजबै छी फोन कऽ कऽ फोन कऽ कऽ डॉक्टर के बजबै छी ई अहाँ ई की कऽ रहलियै हन अहाँ आइयो एते इलाज कऽ कऽ अहाँ थाकि गेली आ तैयो डॉक्टरे घर जाय अहाँ जे छै तऽ फरार छी कि डॉक्टर लग तऽ भौजी कहिया कतऽ जाइए अहाँ आइ डॉक्टर ने इलाज करतै ओकर ताहि चलते हम कहै छी कि एकटा हमरो सलाह मानू और आब जे छै आब डॉक्टर लग नहि जायके छै तऽ कतऽ आब जे जाके? छै हम जतऽ कहै छी एकटा बाबा छै ओहि बाबाके हम जानै छियै ओ जे छै एहि सबके बारेमे बढ़िआँसँ देखै छै भूत प्रेत जे भी रहै छै जादू टोना सबके जे छै हटा दै छै दूर कऽ दै छै ताहि चलते चलू हम ओहि बाबाके हम बजा के लाबै तऽ छी ओतऽ ठीक भऽ जेतै ने हमर हँ कनिया ठीक भऽ जेतै ओतऽ ए, ठीक चलू भौजी ओतऽ पकड़ के लौटल छी का बाबा लग। बोलिया केने नहि होतै कनि अहूँ धो लिअ पहिले उतारू ने। ए, उतरो उतरो गाछ पर से उतरू, नीचा उतरू अरे उतरो ना छोड़ हमरा छोड़ हमरा की भऽ रहलै हमरा भौजी? हमरा कनिया के की भऽ रहलै हँ चलू भौजी चलू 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 चलो बाबू। नहीं चलो छोड़ अरे कत्तो नहीं हमरा आ आ के कत्तो नहीं लऽ जाइ छी चलू ना चलू ना अहाँ ठीक भऽ जाउ न जाने एकरा में कोन घेरो कस के घेरो करा का करा के घेरो पूरा झमा रही है पूरा चल चल ओए काली कलकत्ते वाली तेरे तेरा वचन न जाए खाली। जय काली कलकत्ते वाली तेरा वचन न जाए खाली। जय काली कलकत्ते वाली तेरा वचन न जाए खाली। जय काली कलकत्ते वाली तेरा वचन न जाए खाली। जय बाबा की जय। बाबा, बाबा की जय हो। बाबा की जय हो। बाबा के गोर लगै छी। बाबा तो बाबा देख लियो, आज जे छै अहाँके चरण में एली हन एहि दुखियारी के लोक, आ देखियो ई कोन हाल में छै। हाँ बाबा, हमरा कनिया के देख लियो। हे, तोरा किस बाजे के जरूरत नहीं छौ, हम सब जाने छियौ। हे, तोरा कनिया के देह पर चुड़ैल के साया छौ, चुड़ैल के छाया। चुड़ैल के साया हमरा कनिया के देह पर? बाबा, भौजी की बजै छथिन? ओए, हम सही बाजै छियौ। तोरा कनिया के मारि के लऽ जेतौ ई बहुत शक्तिशाली चुड़ैल छौ। ए, तू जानला चाहे चाहिन तऽ देख देख, ई तो तुरंत बकारा देतौ, तुरंत बकारा देतौ। देखी तो काली कलकत्ते वाली तेरा बचन न जाए खाली। अरे की भेल आ किया अहाँ कानि रहलियै हन? आय बाबा, बाबा, हम तऽ केकरो परेशान करे लए नहि आयल छी, केकरो मारऽ नहि आयल छी। अगर हमरा केकरो मारऽ के रहतै तऽ हम कहिया ने मारि देने रहिती, लेकिन की करू, हम मजबूर छी, कियाकि हमर आत्मा भटक रहल यऽ, हमर आत्मा के मुक्ति नहीं मिलल यऽ। चिंता नहीं ताहि कर, दुआरे हम केकरो केकरो परेशान कर दै छी। तोरा मुक्ति हम दिलबेबो, पर तू एकरा परेशान नहीं करही, छोड़ दही। बाबा, हम नहीं परेशान करब। पता छै हमरा साथे कते बुरा काका हमरा मारि देलक गेल से। हम ठहरलहुँ एक गरीब के बेटी, दान दहेज के कारण हमर सास, हमर ससुर, हमर घर वाला हमरा मारि कऽ खेती में फेंक देला, अंतिम संस्कार नहीं केला। ओहि के कारण अभी तक हम भटक रहल छी, अभी तक। अभी अहाँ कहू कि हमरे में कोन दोष? हे भगवान, नहि जाने अखनो एहि दुनियामे केहन केहन आदमी छै जे एहि तरहके, एहि तरहसँ बेटी पुतोहुके साथ कऽ रहल है। हर केहन निदर्द भऽ गेलै एहि दुनियामे लोक कि धनके कारण, पैसाके कारण मारि दै छै, आ एतऽ तक कि ओकर दाह संस्कार भी नहि करबै छै। हाँ भौजी, ठीके कहै छै। ए, अखनो अपना सबके समाज में तेहन तेहन लोग है दहेज के लोभी, जे दहेज के कारण जे है कतेको जे है लड़की के, गरीब के बेटी के जे गला घोट के मारि देलकै हन, जहर खुआ के मारि देलकै हन, फांसी लगा के मारि देलकै हन, आ वएह हाल इहो बेचारी के संगे भेलै। लेकिन बाबा, बाबा, अब एहिके समस्या के हल अहें बतैयौ कि एहि बेचारी के केना मुक्ति मिलतै? हाँ बाबा, अहींके सन में आयल छी, जे किछु करबै अहें करबै, केना ओ बेचारी के जे है जान छुटकारा होतै? हाँ बाबा। मुक्ति भेटतौ, भेटतौ मुक्ति। जेना जेना हम कहै छियौ तेना तेना तोरा करे पड़तौ। हाँ बाबा। दक्षिण अहाँके दिशा के ओर में चल जो, ओतब एक जोता खेत होतै। हाँ। खेत के पास बसबार होतै, और बसबार लंग हाँ। एक घैला फेंकल होतौ, घैला के पास कपड़ा सब बिखरल होतौ। हाँ बाबा। सब चीज के इकट्ठा कऽ के वहाँ पे दाह संस्कार कऽ दिहें, एहि आत्मा के मुक्ति भेज देतै, तोरा कन्या के देह छोड़ के चल जेतौ, चल ठीक है जेतौ। बाबा, जाओ अहाँ बाबा। जहिना कहलियै तहिना हम करबै, हम जाइ छी। जाओ। जाइ छी जाओ बाबा। बौआ, जल्दी से जे जय हो छै बाबा। कऽ के आउ। अबै छी भाजी, देखैत रहबै हमर कन्या के। बाबा, देखैत रहबै। न जाने एहि दुनिया में केहन केहन पापी इंसान छै। आँय, कहू तऽ, एक बेटी के जान हत्या कऽ दै छै, एक पुतोह के जान हत्या करै छै। हाँ यौ, अगर एहिमे बेटी के की दोष छै, पुतोह के की दोष छै? आँय, अरे अखनो एहन एहन समाज, अपना अपना गाँव घर में, अपना समाज में एहन एहन लोक छै जे लोक एते दरिंदर भऽ गेल छै जे अपने से अपने घर के उजाड़ि लै छै, यानी कि लोभित इंसान भऽ गेलै। ई सब लोभी इंसान से के कारण छौ ऐसा हो रहलो हन। ताहि दुआरे तऽ समय समय पे प्रलय आबै छै, समय समय पे लोग मरि रहलै हन। कभी उधर बाढ़ि आबै छै तऽ कभी किछु होइ छै, कभी आगि लागै छै, अकाल मृत्यु हो रहल हन। एनाही एनाही पाप बढ़तौ, एनाही अकाल मृत्यु होतौ। ई देखियौ ने, एकरा की भऽ गेलै? ई बेहोश किया भऽ गेलै? बेटी, घबराए के कोनो बात नहीं छै। बुझि पड़ै है एकरा शरीरके दाह संस्कार भऽ गेलै हन, ताहि दुआरे आत्मा निकलि कऽ ओकरा मुक्ति भेट गेलै, मुक्ति भेट गेलै आत्माके। घबराइके कोनो जरूरत नहि छै। उठ बेटी उठ, आँखि खोल, आँखि खोल। जय काली कपालनी चामुण्डा बिच, जय काली कपालनी चामुण्डा बिच, जय काली कपालनी चामुण्डा बिच। उठ उठ बेटी उठ। कनिया कनिया उठू उठू दीदी। हाँ हमर मुँह कन किया बाबा बाबा सबटा सामान के हम जे है दाह संस्कार कऽ देलियै। कनि हमर ठीक भेलै बौआ? ओतऽ अहाँ दाह संस्कार केलिए और आब जे लागै छै एकरा छोड़ि कऽ ओ आत्मा निकलि गेलै, ओहि आत्माके मुक्ति मिल गेलै, ओ जतऽ जाइके छलै ततऽ चलि गेलै। चोरापट्टी वाली ठीक छी ना? ठीक छी, लेकिन पूरा मुँह कान हमर भकभका रहल यऽ। केना ने केना ने भक भकेतै? सबटा मुँह कान के तऽ जहाँ निछोड़ लेन छै का आई बड़का बड़का नाखून से कनिया ने भक भकाइ है। छै बहुत स्थिति अहाँके खराब छल हन, लेकिन भगवती के कृपा छै कि अहाँ ठीक भऽ गेलियै। हाँ हाँ बाबा, आब जे अपना कनिया के हम लऽ जा सकै छी? लऽ जो लऽ जो, आब खुशी खुशी लऽ जो, आब एकरा किछु नहि होतौ। अरे कहिया से ओ आत्मा भटकै छलै, आब ओकरा मुक्ति भेट गेलै। लऽ जो लऽ जो, आब एकरा ठीक है किछु बाबा। नहि होतौ। लऽ जो लऽ जो। बहुत बहुत धन्यवाद अहाँके बाबा, जे हमरा कनिया के नीक कऽ देलहुँ। चलै छी हम बाबा, चलै छी। यो बौआ, ताहि दुआरे ने अहाँके कहै छली कि अहाँ डॉक्टर से देखबै छियै। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताओ। दर्शक बंधु, अहाँ सबके बड़ा आश्चर्य लागल हैत। अहाँ सब कहैत हेबै कि अंधविश्वास के बढ़ावा दऽ रहल छै, लेकिन अंधविश्वास के बढ़ावा दै के एहन कोनो मकसद हमर नहि है। एहि वीडियो में हम इएह देखाबऽ के कोशिश केलहुँ हन कि अखनो भी गाँव घर में बहुत सारा लोग सब छै जे डॉक्टर सँ लाखों, डॉक्टर के पास में लाखों रुपया खर्चा कऽ दै छथिन, करोड़ों रुपया खर्चा कऽ दै छथिन, तैयो पेशेंट के बचै के कमे उम्मीद रहै छै। लेकिन हमर कहनाम यऽ कि अगर ओझा वैद्य सब भी अगर ठीक होइ छै तऽ देखबऽ में की जाइए, कोनो पाइ तऽ नहि लागि रहल छै। देखियौ, साइंस नहि मानै छै कि ओझा वैद्य होइ छै, एहि तरहके भूत प्रेत होइ छै, एहि तरहके चीज होइ छै, लेकिन हम तऽ इएह कहब कि दिन छै तऽ रातिओ छै, इंसान छै तऽ मानव छै तऽ दानवो छै, हर चीज छै एहि दुनिआँमे। तऽ हमर कहनाम जे छै से डॉक्टरोसँ अहाँ इलाज कराउ, आओर अगर भऽ सकैए, अगर गाँव सबमे अहाँ सबके अगर ओझा छथिन, अगर कोनो झाड़ फूकवला छथि, तऽ सम्भव अगर भऽ सकै तऽ हुनकोसँ एक बेर देखा कऽ देखैयौ कि की पता कहीं बाहरी चीज तऽ नहि छै हुनका। हमरा ओझा वैद्यके प्रति कोनो बढ़ावा दैके हमर कोनो मकसद नहि यऽ। हम तऽ इएह कहब कि नीक डॉक्टरसँ अपने इलाज कराउ, लेकिन ओझो वैद्यसँ देखबऽमे की जाइ छै। लेकिन अहाँ सब कमेंटके माध्यमसँ बतायब कि की अहाँ सब ओझा वैद्यके मानै छियै? गुणी तांत्रिक जे छथिन गाँव घरमे रहै छथिन तकरा अहाँ सब मानै छियै कि? मतलब एहि दुनियामे इहो सब होइ छै कि नहि होइ छै? अहाँ सब कमेंटमे जरूर लिखब, अहाँ सब भूत प्रेतके मानै छियै कि नहि मानै छियै? तब जाकऽ हम अगला वीडियो बनायब आओर ओहि वीडियोमे क्लियर करब कि ई सब चीज वाकईमे छै या नहि छै। दर्शक बंधु, इएह तरहके कहानी देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के अपने सब सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, और हाँ, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के अपने सब फॉलो करू, ताकि हर दिन नया नया अपने सबके वीडियो देखऽ के मिलत। फेर मिलब नया वीडियो लऽ के, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।